पीसै छी मसाला, बनेबै डोका के झोर। नुनू हमर खेतै, कहतै लागै छौ बेजोर। ले झुनालाल। हाँ हाँ। अरे तोरी बहिनी, देखिले देखिले, एक आठ ताला केना जाहे ले ये। अरे बाय, ले तोरी के साला बाप तोरा जा पता ले तोरा की बुझाइ छौ रे बहिन? केहन छै सबटा हमर बेटा के धोखा छीन के लाबि लेलक। अपना खेबे नहि हरो पठेबे। रे बाबू, हम डोका खेबे। गे मौगी। डोका। गे तोरा बेटा कहाँ छलै यौ? हम तऽ भुइयाँ पर चलली। बनेबै डोका के तरकारी, खेबै भरि भरि दू दू थारी। बनेबै डोका के तरकारी, खेबै भरि भरि दू दू थारी। ओ नानी गाँव में लऽ कऽ जेबै आई डोका के झोर। आ नवकी मामी खोजत हेतै आई रंग का ललका रंग साठोन। ओ नवकी मामी खोजत हेतै आई रंग का ललका रंग साठोन। कि हमर मामी छै बेजोर, कि हमर मामी छै बेजोर। आई आई तोली बहिनी, धाय धाय के डोका के हम धाय धाय बीछ लै छियै आ लऽ के आइ जाइके है हमरा नानी गाँव। नानी गाँव लऽ के जाइके है, कियाकि हमर नवकी मामी जे एकदम टिप टॉप छै, टिप टॉप। तोली बहिनी, हमर मामी कहलकै फोन कऽ के, बोले बोले, बौआ यौ यौ, डोका के तरकारी हमरा सबके नहि खिएबै यौ? आँय, ताहि दुआरे हमर माय कहलकै कि बौआ जो, आइ डोका बीछ के नेने आ आ डोका के तरकारी बना के आ छोजे नानी गाँव हम चलि जेबै तऽ लए के। लेकिन छाला के भेटबे नहि करै छै। ये कहलक 4 गो भेटलै, 4 गो मे की हेतै, की हेतै? एहिसँ तऽ किछो झोलो नहि हेतै। आब कते खाल छै, हम खोजि रहल छियै। आँय, कहै नहि छै पानिमे बुनका बुनकै छै आ डोकाके तरकारी खाइ लए दादा हमर थुनकै छै, से वला पहिल भऽ गेलै। पानि बलछि रहल छै आ देखा के डोका एकोटा मिलबे नहि करै छै। चलि बहिन, केना हम ताकिए, एकोटा मिलबे नहि करै छै। आँय बुझा आले। तोली बहिन, उ के है कलिकबा पन्नी वाला? लो भाई, हेलो भाई, उ तऽ झूना लाल है। ले झूना लाल। हाँ। ले, मिले है ले? हाँ रे, अब देखी ने कते कते गो। अले तोली बहिनी, कहाँ ले? देखी कते भेलै हमरा। कहाँ हो एमले है? हमरे से ने बिछलियै। अले तोली के कते भेलो ले? भेलै तब हमरो भाई नाना आबै वाला छै। तोहर नाना आबै वाला? हाँ, त्या कनी पीछ लै छियै। हेलो तोली के, हमरा तऽ भेटबे नहि करै झूना लाल, की बतैयौ तोला। हमरा तऽ हम नानी गाँव लऽ के जैतियै डोका के तरकारी, कियाकि हमर नवकी मामी जे है से कहलकै हमरा डोका के तरकारी खाइ लए बहुत शौख लागल यऽ। हमरा नाना के बड शौक छै खाइ। बुझी एनी आइल नहि, कतऽ भागल जाइ छी? या देखै छै एहि खेत मे। ओहि खेत मे? हाँ। ओ भाई, ई खेत मे आइ छियै? देखै छियै ने। ओ भाई, ई भाई, कनी छुना छुना। की? कहले की कनी ओहिमे से हमरा दऽ देने डोका ले। ए, डोका क्या देबो? हम बिछै छै तऽ बेचै छै से हमर नाना नहि खेतै, हमर माय नहि खेतै, हम सब नहि हमरा खेबै? नहि भेलै है। नहि भेलै तऽ हम की तोला करबै? बहुते भेलू, देखियौ। फेर भेलै जादा अथी नहि करबो। अरे देखियौ। नहि, हम नहि देबो। ये तोला दो छै, तोला समोसा खिएबो। हमरा नहि, हम अथी जे समोसा खाइ के लो, हम अपने हमरा बहुते माय हमरा दे जा। बेथिया फल तोला हम दथी फेर। चाउमीन खाइ लए देबो। हमरा नहि, हम काम लेलक से कहि दै छियौ। नहि, हम नहि देबो। आ दोछ नहि छी? नहि नहि। अपना बिल में केना दै छियै? कोनो चीज हम आनै छियै तऽ ई डोका हमरा कनिए छेबे करे तऽ हम खेबै केना? 4 आदमी कतऽ से खेतै? हे दे दे दे। नहि, कहै छी नहि। दे दे दे। हम जादा अथी नहि करब। आधा दो देने, हम नानी गाँव लऽ के जेबै ले। तऽ हमहूँ, हमरो नाना आबै वला छै हमरा एतऽ, तऽ हम की खेबै आ नाना हमर की खेतै? जते भुखले जेतै, शौक से आबै छै बला खाइ लए। अगर जिद है कन देबे नहि पड़ै छै, कोनो ने कोनो दिमाग तऽ लगबे पड़तै। आँय, एतबा दोका लऽ के जेबै तऽ हमरा माइयो बात कहतै, कहतै इएह लऽ के नानी गाँव जेबही? आँय, आ बहुते लतै तकर बाद ने ओहिके तरकारी बना के लऽ के जेतै। कोनो ने कोनो दिमाग या। हाँ ले झुनालाल। हाँ हाँ। अरे तोरी बहिनी, देखी ले देखी ले, एक आठ ताला केना जाहे ले ये। अरे बाय, ले तोरी के साला बाप तोरा जा पता ले तोरा की बुझाइ छौ रे बहिन? बड अथी रे, थाल दाँत अथी होइ छै। राखै छी छोड़ि देबौ तोरा रे। अब ले ले बाप के हलवा, ले बाप के हलवा, ले ये छाला खो जो पानी में छे छोड़ कहियो छोड़ै ले। हम नीचा में जब इतली हमरा पानी नीचा में के हमर क्या छली तू? छाला ने कहियो छोड़ै ले। आइत के लाना कहियो छोड़ै ले रे। पूरा होइ छै की गे तोरा की होइ छै रे? कहियो छोड़ै ले। की बुझै छी साला मारि दियो। तू मारि दियो। आ बात आ बात। कहियो छोड़ै। बफाइल तो बफाइल तो साला तू हमरा हमरा मारबही? साल गल तो तोला मार दियो, मार दियो। साल दबो दियो अते हम मार देबो छला ओकरा छोड़ दे मन से। जो ना कहि जो ना कहि दिए जकरा कहै साल के फलिया लेबै हमरा धोखा भऽ गेल ना। साल जो जकरा कहलकै तऽ कहि दिए मजा आबि गेलै। चला के एहन दिमाग लाबक चाही। चला के कोई बिचलक आ मौका का फायदा हम उठेलू। बाबा ए, मजा आबि गेलै। तेले बहिनी गेलै बाप बाप कॉलेज माय के कहला अकल माय के कहल बाप के हलुआ जाय दी। चला के आब हमरा जाय दिए एक के तऽ भइए जेतै तलकाली आ नानी गाँव लऽ के चलि जेबै जाउ। पीसै छी मसाला बनेबै डोका के झोर, नुनू हमर खेतै कहतै लागै छौ बेजोर। पीसै छी मसाला बनेबै डोका के झोर, बाबू हमर खेतै कहतै लागै छौ बेजोर। बनेबै 2-4 दिन खाली डोका के तरकारी, बनेबै 2-4 दिन खाली डोका के तरकारी। मर्दा बाबो से झारखंड करे नौकरी सरकारी, हमर मर्दा बाबो से झारखंड करे नौकरी सरकारी। बजर खस हमर मनसा झारखंडे में जाके बस गेलै, सरकारी नौकरी लगलै झारखंड ट्रांसफर भऽ गेलै। 6 महीना में एक बेर आबै है धनिया गो हमर बेटा, ओकरा लऽ कऽ दिन कटै छै राति कटै छी, ओकर मुँह देख कऽ दिन राति कटै है, नहि तऽ हमर दिन कटनाइ पहाड़ भऽ जेतै। खाली हलम हल के मसाला पीस के राखि लै छी, कियाकि हमर बेटा झोना लाल गेल है डोका बीछ के लाबै लए। ई घोंघा डोका जे बीछ के लैतै तऽ बढ़िआँ जकाँ हलम हल के मसाला कर कर के पीसै छियै आ खूब नीकसँ चटकारसँ बनेबै आ दुनू माय बेटा खेबै आ मनसो के फोन पर देखेबै तरसतै, कियाकि ओतऽ के देतै बना बना के डोका रे कोकरा रे माछ रे माछ रे, के देतै बना बना के? घरे रहै छलै तऽ रंग बिरंग के चीज खाइ छलै हन, झारखंड में जाके बसलै बसौ गो बसौ गो, हमरा कोन मतलब, जे मन होइ है से दुनू माय बेटा अपन बनबै छी आ खाइ छी। लेकिन ई छौड़बा अखन तक नहि एलै, कहाँ रहि गेलै? सबेर सकाल लऽ कऽ अबितै तब ने हम डोका बनैबतौ। आँय उबालू फेर बनाउ। जा, झुना, की भेल बौआ रे? झूला झूला चुनलाल छिनलको कथी? डोका मारबो केला। ये माय के तोहर डोका चुनलाल छिनलको? तमे खाइ छ ना है, खाइ नहि छै हमरा दम नहि। हां हां ओ नहि खाइ छै या मोट के चार चैकेट बनेने छै से उ पतंग सुटका से नेंगरा से तुहार के चल आबै छै। अरे उठा के पटक भी एक बार 10 बार उठेतै उ आ से तोरा से जोड़ डोका छिन के भागि गेलौ। मोट के तोरे गदगदा दू, तोरे गदगदा दू। तू केला छिन देलही? हां हम पीछे चले त पीछे चले बैग ले। अते शौक से मसाला पीसे छलियै हम, कहलियै हमर बेटा डोका लकै तऽ डोका के तरकारी आ भात बना दुनू माय बेटा मतराम से खायब। बरसात के मौसम में चचगर चचगर चीज नीक लागैत रहै है। बिजने चले एक बने ई धोछी के बेटा भुटिया के बेटा के बड्ड मन बहि गेल है। कोनो भी चीज हमरा बेटा के हाथ से चटक से छीन लै है, चटक से छीन लै है। चल तऽ, चल तऽ अखन तऽ टिक पकड़ के ठीक कर छै भुटिया के नोच के खोसली तऽ फेर कथी ले मैं गे। हां दही दही के बना आ हम नानी गाँव जाके आ मामी के दो एबै डोका के झोल की। हाँ दो यहाँ बाप रे मामी भाई लगे ना बहुत दिन से फोन करे है जे चूना लाल, चूना लाल खाली पढ़े जे घोंघा नहीं बीच के आने है डोका। हम कहले हाँ लावे है डोका, ता कनी हमरो दऽ देब। बुझी कहबे दऽ जाय ला तऽ की करबे, दऽ एबही ने? हाँ, दऽ एबै की। अपना सब तऽ खाइते रहै छै ने। यार मैं आइया देखी ना निकल गेलै। निकाल निकाल। हाँ। बढ़िया जका एकदम बना अकला भूजन दऽ के। हाँ। अकला हम धाक चन हम छत पेन पेलबै आ दऽ एबै नानी के की। हाँ रे टुनकी वाला मुंह में कथ भी नहीं होता। आज ये धोआ छी केहन छे, सबटा हमर बेटा के धोखा छीन के लाइब लेलक। अपना खेबे नहीं हरो पठेबे। अरे हमरा के मार लिखिए। ए बेची बाजी में भोइ के देब हम, भोइ के देब हम। की बुझै छी? अरे बेटा रे, मुड़ी पकड़ के मार, मुड़ी पकड़ के मार भैया, मार दे, मार दे, मार दे। रे बाबू रे, वाला कहीं के नहीं तो खाय नहीं छे, मार ना खाय नहीं छे। हाँ चले तोला छानले ने छलियो, हाथ हाथ में छले छलियो। हम तऽ नीचा चले ने छलियै ना। फेंक दियो। जमे मार लगे मार ला। गे। कंठ में घा कऽ दै छी हम, डोका खैबे। गे मौगी। डोका। गे तोला बेटा के हाथ छलियो, हम तऽ भुइयां पर चले। तोहर बेटा बीच के तोहर बेटा बाजार फसा दो। डोका मारल नहीं होय। हां, हम नहीं चलबा, हम नहीं चलबा, हम नहीं चलबा। मेहनत करल नहीं होय, हम मारल नहीं तो चल आयल गो। मार ये सरका देबो हम। बेटा के बढ़ावा देने छियै कि कोनो सामान जुड़ाव कर तो छीन के लऽ के चलि अइहे। चल अइहे। कपार फोड़ देबो। कुछो लै ले आइए हमला नहीं चल, कपाले फोड़ देबो। चल गली रास्ता में। कुछ भी कऽ देबो। चल बाबू रे, चल चल बेटा, तोरा घर तो कुछ भी बजर खसतो। बेटा बीच के आनलक छलक डोका के लऽ कऽ भागल धोछिया। ए ओकरा धोछ कऽ दू बजर खसुआ टटीबा के टुनकी धरौना के हैजा में दोया बुझकता। मैं लोग भाग गेलै, कहियो नहीं देलक धोखा के तरकारी के ने चौक से बिचली। अरे तऽ ओकरा धोखा कथी लऽ लेलही छल रे? सच्ची में लऽ लेलही छल? ओहो से तऽ लो लेने चलिए, हमला कनबे ब्याल चले, ओकरा बहुते ब्याल चले, तऽ हम ही छीन लेलिए आ लोग भाग गेलिए। तऽ सुआते छीन के लऽ गेलै बुझकता। ये ना कहीं तेल का तोरा नहीं भेटल छलो, खाय नहीं छलियै से जे तू ओकरा से बीच से बिछल घोंघा के तू छीन के लऽ एलही आँय? से तऽ एहिमे हमरे गलती है माय गे, हमरे गलती है। हमरा एहन गलती कखनो नहि करे के चाही। सहीमे लोक कहै छै नानी के धन पानी के धन आ बेमानी के धन कखनो नहि टिकै छै। अच्छा भेलै ओकरा कऽ से बेमानी कऽ कऽ अपन लऽ लेलियै धोखा आ कहलियै बढ़िआँ छै छुआइत के खायब। अच्छे देखी आँय छौंकमे छुआ लिया केलाके तरकारी, ओकर माय कऽ के देलक हमरा। आँय कऽ देलक ने, छौंकमे छुआ लिया केलाके तरकारी। ताहि दुआरे अपने सबके कहै छी इहो छलका, जतबे बिछब ओतबे लऽ कऽ अपना घर पर आ बढ़िआँ जकाँ भूजन दऽ कऽ बनेबै तऽ छुआ दो यार। आ दोसर छै एना छीना छपटा कऽ के आ लऽ के एबै तऽ कखनो भोग नहि हैत, जेनाकि हमरा अभोग कऽ के चलि गेल ओकर माय।